अखन जे ई मंदिर अहाँ सब देख रहल छी, ई छी जनकपुर धाम। देखियो मंदिर कते सुंदर छै। एतऽ बियाह पंचमी के मेला लग रहल छै। और सब गोटे मेला के आनंद उठाओ और मूर्ति के दर्शन करू। देखियो मंदिर छे, मेला में सजाल कते सुंदर मंदिर लग रहल अछि। 600 को देखने रहिए। देखियो मंदिर का कते सुंदर लग रहल अछि। देखियो चलू आगा हम देखा रहल छी मंदिर। अंदर में मूर्ति रहे जे सबटा। चारू साइड से हम देखा देब अहाँ सबके मंदिर। देखियो कते सुंदर लग रहल अछि। अखन अहाँ सब देख रहल छी मैथिली पावर के प्रस्तुति। और चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर चलू करू, हमरा कमेंट साथ करना नहीं जुड़ल भूलू। रहू। देखियो धन्यवाद। मंदिर देखा रहल छी। एकर बाद हम चलू मड़बो देखायब। देखियो मंदिर कते सुंदर लग रहल छै। देखियो कते भीड़ छै मंदिर में। अंदर में एते भीड़ छल ताहि के कारण से हम वीडियो नहीं बना पावलहुँ। 12-12 के वीडियो छै मंदिर के ग्राउंड के। देखियो देखियो एहि मंदिर में राम सीता सबके मूर्ति बनायल छै। देखियो यही मंदिर में। तो देखियो टिकट कटाला आबि गेलै। टिकट कटाबै आ तकर बाद मड़बा देखबै। मैथिली पावर की प्रस्तुति। देखियो कते सुंदर मंदिर छै। एक बेर आबि जेबै ने अहाँ सब तऽ हरेक साल कहबै फिर जेबै मेला देखे। चलू देखू मड़बा देखा रहल छी अहाँ सबके। देखियौ अगुलका जे सीन छै ओ मड़बा छै। चलू जुड़ल रहू हमरा साथ। देखियौ आबि गेलहुँ हम मंदिर के पास। चलू देखियौ आबि गेलहुँ मड़बा लग। आब जा रहल छी मड़बा के चारू ओर घुरै के लेल। नारियल देखियौ गेट पर कते भीड़ छै। गेट पर बाबा छथि। एकटा दान पेटी में दान करू, कुछ दान पेटी में अहाँके तिलक करत बाबा जी। देखियौ हम अखन मड़बा घूमि रहल छी। चलू अहाँके मड़बा के अंदर के मूर्ति ओहो देखा दै छी। चलू देखियौ देख रहल छी अहाँ सबके मूर्ति साभा लगल छै। एतऽ कते सुंदर छै। देखियौ चलू फिर आगा जा रहल छी। चलू एक बार आगो से फिर देखा रहल छी बाबा मंदिर केहन सुंदर छै मूर्ति। देखियौ मंदिर कते सुंदर छै आ मूर्ति कते सुंदर छै।